हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम भोरका अर्घके देखबै छी। ई किछु हमर सँझुके अर्घवला जे सामान गुजिया बनेने छलहुँ ओहो हम मिक्स कऽ देलहुँ और ई सब सीन नहि देखा पेलहुँ रहे। वएह चीज आइ हमरा ओतऽ चलै छै गुजिया कम्पटीशन। देख सकै छियै दुनू ननैद हमर छथिन, ननैद दुनू छथिन, दियादनी छथिन। हम उम्हर रोटी बेलै छी गुजियावला। ई तीनू आदमीमे आइ हमरा ओतऽ बहुत ही भयानक कम्पटीशन चलैए जे किनकर सबसँ बढ़िआँ, सबसँ सुन्दर, सबसँ नीक डिजाइन बनै छनि। ओ सब अपन अपन आइ कला देखबै छथि। देखियौ जे किनकर सबसँ सुन्दर गुजिया बनै छनि। हमरा तऽ सबसँ हम नीक किनकर भेल से तऽ हम लास्टमे बतायब और अहाँ सब जरूर बताउ जे सबसँ नीक। ई हमर पैघ ननैद छथिन, ओ अपन डिजाइन देखेलखिन। ई हमर दियादनी अपन डिजाइन देखेलखिन। छोटकी ननैद सेहो अपन डिजाइन देखेला। या फेर ओ सब एकटा डिजाइन बनेलखिन, ई फेर दोसर डिजाइन बनाबऽ लगलखिन। अहिना कम्पटीशन चलि रहल है जे एकसँ एक जे किनकर सबसँ नीक बनबै छथिन। ई फेर दोसर डिजाइनके अपन ट्राइ कऽ रहल छथि जे आब एहिपर कोन डिजाइन बनाबू। ई हिनकर एकसँ एक बहुत ही सुन्दर सुन्दर ई डिजाइन बनाकऽ देखा तुरत राखि देलखिन। ओ सब जब तक एगो गुजिया बनाबथिन डिजाइन तब तक ई दोसर बनाकऽ राखि देथिन। जब तक ओ सोचथिन ओ सब जे कोन डिजाइन बनाबियै तब तक ई बनाकऽ राखि देथिन। ई बहुत ही ज्यादा हिनकामे सबकिछु हिनका बनाबऽ बहुत सुन्दर अबै छै। हमहूँ हिनकासँ बहुत किछु एहन चीज छै जे सिखने छी। बहुत ई सब खाना पीनाके तऽ ई मास्टर छथिन, हिनकासँ केओ जीतिए नहि सकै छै। हिनका आगेमे जे होटल तोटल जते रहै छै, जते हलुवाइ सब, सब फैल हिनका आगेमे छै। तते सब हलुवाइयोके से आगे ई पीछे छोड़ि सकै छथिन, तते सुन्दर ई सब किछु। एहन कोनो चीज एहन नहि छै जे हिनका नहि बनाबऽ आबै छनि। खानामे जे वेराइटी कहबै ओ वेराइटी बनाकऽ तुरन्त तैयार कऽ दै छथिन। आ गुजियाके तऽ कोनो बाते नहि छै, सबसँ फर्स्ट प्राइज हिनके मिलऽके चाही, कियाकि सबसँ बेहतर डिजाइन हिनके भेल। अहाँ सब बतायब जे सबसँ फर्स्ट प्राइज किनका मिलैके चाही। हमरा तऽ हिनके डिजाइन सब देखलहुँ, एते सुन्दर सुन्दर फूल तुरत झटपट बनाकऽ राखि देलखिन। कोनो झंझट नहि, एगो एकसँ एक, एकसँ एक, एगो राखथिन दोसर उठाबथिन, तुरत ई झटपट तुरत बनाकऽ राखि देलखिन। कोनो झंझट नहि भेल। जब तक ओ सोचथिन तब तक ई अपन बनाकऽ राखि देथिन। एम्हर चूल्हि जोड़ले रहए, ओहिपर तेल देल छलै, ओ तेल गरम छलै, ताबत हम अपन गुजिया छानै लए बैस गेलहुँ। सबटा हम आब गुजिया एक एक कऽ कऽ छानब आ ओ सब अपन आओर बनबै छथिन। इम्हर घाटपर जाकऽ बेर सेहो भऽ गेल। ई तऽ हमर भोरकीवला देखेलहुँ, ओ तऽ हमर सीन रहए सँझुकी अर्घवला जे हमर छुटि गेल छलै। एक हम दू पार्ट कऽ देलहुँ। एक फर्स्ट पार्ट हम काल्हि शेयर केलहुँ, ई सेकेण्ड पार्ट यऽ, कियाकि बहुत ही लम्बा वीडियो भऽ गेल छलै। तऽ ओतेक गाँव घरमे ओतेक सुविधा वाइ फाइके तऽ नहिए छै, बहुत ही नेटके प्रॉब्लम रहै छै, ताहि दुआरे हम दू पार्ट कऽ देलहुँ अलग अलग। ई सेकेण्ड पार्टके हम देखबै छी। देखियौ, हमसब लगभग 4 बजे घाटपर आबि गेल छलहुँ। 4 बजेके सीन देखियौ, वाह, कते सुन्दर डिजाइन छै। ई बीचमे एते जे घना देखै छियै से पीपलके पेड़, बहुत ही शानदार, बहुत पुराना पीपलके पेड़ छै। ओहि बीचमे देख सकै छियै जे कते सुन्दर छै, एकदम अंधेरा अंधेरा पूरा छायल छै। ओहि बीचमे दिया सब जगमगा रहल छै, सूप कोनिया कोनिया सब पसरि गेल अछि। देख सकै छियै कते सुन्दर सब दिया सब एकदम जगमगा रहल छै। दिया, मोमबत्ती, धूप, दीप, अगरबत्ती सब भगवान के चढ़ल छनि। देख सकै छियै बहुत ही बड़ा हमरा नदी हमर सबके छै, ओहिके चारू बगल छठि पर्व होइए। चारू बगल जे भोरकी अर्घमे देखबै तऽ ओतऽ सुबह मोने नहि करत जे हम घर जाउ, तते सुन्दर, तते लाजवाब सीन रहै छै चारू बगल दिया सबके। ओ बीचमे देखै छियै जे ओ पबनैतिन सब आब पानिमे जाइ छथिन, ओ खरके किछु बनेने रहै छथिन नाव टाइपके, ओहिपर दिया राखिके तखन पानिमे दहबै छथिन। देख सकै छियै बीच नदीमे ओ दिया जलि रहल छै। ई कते अंधेरा सब भेले जाइ छै। भगवान बहुत ही जाँच परीक्षा भोरकी अर्घमे लै छथिन, कियाकि बहुत देर लागि जाइ छनि हुनका निकलऽमे। देख सकै छियै दिया सब एकोटा मिझाबऽके नहि चाही, सब एकदम जलिते रहैके चाही। इम्हर हाथ उठबऽके बेर आइ बहुत देरमे भगवान निकलै छथिन। ताबत पबनैतिन सब अपन पानिमे चलि गेलखिन। इम्हर अपन भगवानके सब धूप दीप सब अपन जलि रहल छनि। अहाँ सब वीडियो अंत तक देखब। जे आदमी चैनल सब्सक्राइब नहि केने छी ओ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आ ज़्यादासँ ज़्यादा जते से ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू आ वीडियो लास्ट तक देखू। आइके ब्लॉग केहन लागल ओ जरूर बतायब। देख सकै छी चारू बगलके सीन, चारू नदीके चारू कातके सीन देख सकै छी। वाह, कते लाजवाब सीन आबि रहल यऽ, कते सुन्दर दिया सब एकदम जगमगा रहल छनि। लेकिन एकदम अंधेरे भेल जाइ छै, एकदम लगै छै जे आइ कोन भऽ गेलै। इम्हर फटाका तटाका सब अपन एकदम दूटा देखै छियै जे केराके आओर कते कते गो छै, ओहो पबनैतिन हाथमे उठा कऽ तखन ओ करै छथिन। देख सकै छी बीच नदीमे कते सुन्दर दिया जा रहल अछि। सब पबनैतिन सब पानिमे खाड़ छथिन। बहुत ही भोरका अर्घमे कष्ट उठबै छथिन सब, किया बहुत देर पानिमे खाड़ हुअ पड़ै छनि। भोरका पहर ठण्ड कनि सेहो लागैत रहैए। इम्हर सब दण्ड प्रणाम दै छथिन। इम्हर अपन अपन सब मोबाइल निकालि कऽ अपन फोटो वीडियो सब निकालि रहल छथि, कियाकि बहुत ही लाजवाब सीन छलै। सबके कैप्चर केनाइ बहुत ही सुन्दर छलै। देख सकै छी अहाँ सब, देखियौ कते सुन्दर दिया सब उम्हर जलि रहल है। आ चारू बगल एहन कोनो साइड नहि छै जे नदीके किनारे नहि पाबनि होइत अछि। चारू बगल एकदम बीचमे पानि है, बहुत ही बड़ा पोखरि छै, बहुत ज्यादा पानि छै। इम्हर दियामे सब आदमी तेल अगरबत्ती खतम होइ है तऽ ओ सब जलबै छथिन। ई हमर पूरा परिवार फैमिलीके लोक सब छथि। इम्हर सब हमर फैमिलीएके लोक सब छथि। इम्हर देख सकै छियै सास ननैद सब हमर, कियाकि हमहूँ सब घाटपर जाइ छी, सब आदमी मिलके जाइ छी देखऽ, कियाकि सब आदमीके देखऽके चाही। सबके मोन होइ छनि जे हमहूँ घाटपर जाउ, हमहूँ देखू। देख सकै बीच पानिमे अपन दिया सब जलि रहल छथिन। आइ भगवान बहुत ही जाँच लै छथिन, बहुत परीक्षा लै छथिन। पता बहुत देरके बाद, जे सब दिन भगवान सवेरे निकलि जाइ छलखिन ओ आइ कते देरमे बहुत ही लेटके निकललखिन। तावत पबनैतिन सब अपन पानिमे इंतजार भगवानके अपन प्रार्थना करैत रहै छथिन। इम्हर देख सकै छियै चारू बगलके सीन सब कते सुन्दर। सब अपन अपन दण्ड प्रणाम जे आदमी दै छथिन ओ दण्ड प्रणाम सब दै छथिन। इम्हर देर भऽ गेल, भगवान निकलि गेल छथि। इम्हर सब अपन ओ पबनैतिन सास हमर कोनिया उठबै छथि। सब अपन अर्घ जिनकर जिनकर सब जते फैमिलीके लोक रहै छथिन सब अपन कोनिया पर अर्घ दै छथिन। इम्हर हमर ननैद दै छथिन, उम्हर हमहूँ देब। जते लोक छथिन सब बेरा बेरी एक एगो कऽ के दऽ कऽ जाइ छथिन तऽ एगो आबै छथिन, सब बेरा बेरी अर्घ दै छथिन। इम्हर हमर दियादनी सूप उठा कऽ कोनिया दै छथि, इम्हर हम लऽ लऽ कऽ राखै छी। एतऽ देखै जते लोक देखै छियै सब हमर फैमिलीएके लोक छथि, सब दै छथिन। सासू माँ हमर एकदम अस्त व्यस्त भऽ गेलखिन, कियाकि बहुत ही ज्यादा कोनिया उठाबऽ पड़ै छलै, उठा कऽ नीचाँ राखऽ, लीपके अथी जलमे लगाबऽ पड़ै छलनि। बहुत ही ओ व्यस्त भऽ गेलखिन, बहुत थाकि गेलखिन। अहाँ सबके वीडियो केहन लागल आओर लाइक शेयर जरूर करब।